हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही टेस्टी नाश्ताके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे बहुत ही कम समयमे बनै छै आओर ई हम कोन चीजसँ बनायब से चलू हम देखबै छी। वीडियोमे लास्ट तक बनल रहब। ई छलै ताजा भात दोपहरके, तऽ हम शाममे बना रहल छी। एक कटोरी चावल बचि गेलै आओर एहिके लेल लेलियै हम उबलल आलू। ई दूगो आलू छै, एकरा उबालि लेने छियै आओर उबालि कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ मसैल लेबै। आओर एकर जे नाश्ता छै ने बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै आओर पते नहि चलै छै जे ई चावलसँ यानि पकल चावल यानि भातसँ बनल छै। अगर भात बचि जायत तऽ एहि तरहसँ एक बेर जरूर बना कऽ देखियौ। आओर आलूके मैश कऽ लेलियै, मैश केलियै, एहिके बाद हम एहिमे दऽ देलियै चावल भात। एहिके बाद एहिमे किछु मसाला देबै। एहिके बाद हम कनि दऽ देलियै सूजी आओर भातके हम पिसलियै नहि, ओनाहिए हम दऽ देलियै। आधा कप सूजी दऽ देलियै आओर एक चम्मच बेसन दऽ देलियै। ईसब तऽ सब जगह उपलब्ध रहै छै। आओर कनि हम गाजर दऽ देलियै हेल्दीके लेल आओर शिमला मिर्च अगर नहि यऽ तऽ कोइ बात नहि, ओनाहियो बना सकै छी, लेकिन प्याज तऽ सब जगह रहै छै। एतऽ एक कटोरी प्याज दऽ देलियै आओर हम आधा कपके बराबर दही दऽ देलियै, ताजा दही, आओर खड़ा जीरा आओर एक रत्ती हल्दी दऽ देलियै, जाहिसँ कि पीलापन रहै छै ने तऽ नीक लगै छै। आओर नमक दऽ देलियै स्वादानुसार। ओहिके बाद हम आदिके पाउडर लेलियै। एतऽ आदिके पेस्टो लऽ सकै छी, हरियो मिर्चके पेस्ट लऽ सकै छी, लेकिन एहिमे हम हरियरका मिरचाइ काटिकऽ दऽ देलियै आओर एक रत्ती हम हल्का गरम मसाला मिला देलियै, जाहिसँ कि टेस्ट बहुत ही बढ़िआँ औतै। अगर इच्छा यऽ एहिमे आओर मसाला दैके तऽ एहिमे लहसुनके पेस्ट अगर इच्छा यऽ तऽ दऽ सकै छियै। आओर एकरा हम दहीमे बढ़िआँ जकाँ मिला लेलियै आओर एहिमे हल्का आओर हम कनि आधा कपके बराबर पानि दऽ देलियै, किएक तऽ एकरा हम हल्का ढीला करबै, जाहिसँ कि जतेक बेसन सब छै ने से बढ़िआँ जकाँ फुलि जेतै, बेसन आओर सूजी। आओर देखियौ एकदम गाढ़ा घोल बना लेलियै। देखियौ एकदम बढ़िआँ भऽ गेलै। आ गाजर दऽ देलियै ने तऽ रङ्ग नीक लगै छै, कलर। आओर ऊपरसँ हम कनि धनिया पत्ता काटि कऽ दऽ देलियै। अगर तीखा ज्यादा पसन्द यऽ तऽ आओर हरी मिर्च लऽ सकै छी। आओर देखियौ एना कऽ मिला लेलियै। आब एना हम बना रहल जे छियै से तड़का पैनमे बनबै छियै, यानि कलछुलमे, कलछुल या छोट कड़ाही या कोइ चीजमे बना सकै छी या तबोमे एकरा फैला कऽ बना सकै छी, लेकिन ओहिमे तऽ कलछुलमे बना रहल छियै। जैसे जेना छोट छोट कलछुल नहि होइ छै पाउच जकाँ, तेना हम बना रहल छियै। एहिके बाद तेल दऽ देलियै कनि। हम पीला सरसो पहिले दऽ देलियै, नहि तऽ ओहिसँ पहिले तिल या जीरो लऽ सकै छी। आ 2 चम्मच दऽ देलियै, ऊपरसँ कनि हल्का तेल दऽ कऽ एकरा 2 मिनटके लेल ढाँकि देलियै। लेकिन गैसके ताव छै एकदम धीमी रखैके छै। आ बहुत ही टेस्टी बनै छै। आओर ईसब ने जब घरमे अगर भात बचि जायत तऽ एहि तरहसँ जरूर बना लिअ। ओना सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। ई जे छै हमे तऽ पाउच हिसाबसँ बनेलियै, एकरा सब तरहके बना लै छी। आओर दोस्तो, अगर चैनलपर पहिलुक बेर छी, हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज दोस्तो चैनल जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियोके जरूर देख लेब। बहुत ही सिम्पल आओर आसान तरीकासँ हम बनाकऽ देखा रहल छी। आओर एनाहिए कऽ कऽ हम 2 बेर 3 बेर कऽ कऽ बना लेबै। देखियौ आओर एकदम सबके बहुत ही पसन्द होतै। हमरा एहिठाम तऽ सबके बहुत ही पसन्द केलखिन। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ बना लेलियै। आओर हँ दोस्तो, फेसबुकपर छी तऽ फॉलो जरूर कऽ लेब। एतऽ हम सिम्पल सिम्पल तरीकासँ हम रेसिपी लऽ कऽ अबै छी सब तरहके। आओर देखियौ एनाहिए कऽ कऽ हम बना लेलियै। आओर एतऽ टमाटरके सॉस, टोमेटो सॉस छै आओर धनिया चटनी छै, प्याज छै। एकरा कोइ भी चीजके साथ खा सकै छी। आ देखियौ बहुत ही बढ़िआँ टेस्टी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर खाइमे तऽ बहुत ही बढ़िआँ अबै छै। अचारोके साथ एकरा खा सकै छी, जाहिके साथ मोन यऽ ओहिके साथ। आओर दोस्तों, फेरो हम मिलब अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thanks for watching, thank you, धन्यवाद।